किया खिसियाल छियै गर्मीमे, किया खिसियाल छियै गर्मीमे, चलू ठंडा पियाब मधुबनीमे, चलू ठंडा पियाब मधुबनीमे। प्रणाम, नमस्कार, गोर लागै छी। हम विक्रम मिश्रा। अखन अहाँ सब देख रहल छी टटका गप। हमरा साथमे छथि सोनू दास जी, जिनकर गाना जे छै अहाँ फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम पर सुनने जरूर हेबै। तऽ सोनू जी, स्वागत है अहाँके टटका गप धन्यवाद यूट्यूब चैनलमे। बहुत बहुत धन्यवाद। तऽ सोनू जी, हम चाहब जे एकटा पहिले गानासँ शुरुआत करी। गाना सब? हँ, ओहिके बाद जे छै बातचीत हेबै। ठंडे वाला गाना सुनबै छी? जी। गर्मी वाला हम सुनबै छी। किया खिसियाल छियै गर्मीमे, किया खिसियाल छियै गर्मीमे, चलू ठंडा पियाब मधुबनीमे, चलू ठंडा पियाब मधुबनीमे। ये छलै। चलू, बहुत बढ़िआँ गाना। सोनू जी, हम चाहब जे अपने क्षेत्रमे केना एलियै? ई क्षेत्रमे हमरा बचपनेसँ सङ्गीतके बहुत लगाव छलै सङ्गीतसँ, आओर बचपनेसँ हम गाना सब सुनैत रहै छलियै रेडियो पर, टीवीमे, आओर ओहिसँ हमरा धीरे धीरे सङ्गीतके प्रति जे छै प्रेम बढ़ैत गेल, बढ़ैत गेल। आओर हमर 11th क्लासमे जे छै हिन्दीके सब्जेक्टके जगह पर म्यूजिक सब्जेक्ट रहै, तऽ हमरा धीरे धीरे ओ पढ़ऽके मौका सेहो भेटल ओतऽसँ। तऽ ओतऽसँ फेर हम गेल गाबैत गाबैत, ओतऽ क्लास रूममे टीचरसँ एप्रिसिएशन भेटै छलै कि अहाँके आवाज बढ़िआँ अइ, अहाँ आगे बढ़ू, सीखू। तऽ ओतऽसँ आओर ज्यादा लगाव बढ़ल। यानी कि पढ़ाइ लिखाइ जे भी भेल छै से अपन गाँवेसँ भेल छै? हँ, सबटा दरभंगासँ ही भेलै। अच्छा। पढ़ाइ लिखाइ। सोनू जी, जेना अहाँके पेज चलैया म्यूजिकल भाई लोग, म्यूजिकल भाई लोग जी। केना शुरुआत भेलै एकर? शुरुआत एनाहिते दिल्लीमे भेलै। हिमांशु ओतऽ पढ़ै छलै, ओतऽ हम जॉब करै छलै एक्चुअली। ठीक छै, तऽ एनाहिते हिमांशुके किछु फेसबुक डिलीट डिलीट भेलै, तऽ आबि कऽ कहलकै, भैया, हमारे फेसबुक पे गाना सब डिलीट हो गया, तो एक बार कुछ गाना रिकॉर्ड करना। बोले, आ जाओ, हारमोनियम रखा हुआ है, रिकॉर्ड कर लो। तऽ केलियै, ताहिके बाद पता चलल, नहि नहि, नीक रिकॉर्ड भेलैए। तऽ एकरा किछु ओहिठाम डिस्कशन भेलै कि पेज, किछु पेज बनायल जाय एकटा, जतऽ हमसब मिल कऽ गीत गाना बजाना कऽ सकै छी, मैथिली गीत सङ्गीत चलतै। तऽ ओहिठामसँ मतलब विचार उत्पन्न भेलै आओर नाम सोचलियै हमसब आओर बना देलियै। पेज बनबै की छै, बनि गेलै। अहाँके टीममे कते आदमी है लगभग? हमर सबके टीममे चारिटा आदमी छथिन, हम, पिंटू भैया, हिमांशु आओर आशीष। आशीष। चारिटा। तऽ एकटा हम चाहब जे एकटा कोनो गाना अहाँ सुना दियौ, ओहिके बाद फेर आगाँ जे छै बात करै छी। ठीक छै। जिंदगी में आबै छै जवानी एक एक बेर लेते हैं। हमरा खरास ज्यादा आबि रहल छै खाना के। कोनो नहि, कोनो नहि। तुरंते बैस गेलियै ने। अथी छै ने। जिंदगी में आबै छै जवानी एक बेर ये, गुस्ताख दिल छै भऽ जाइ छै बेचैन ये, हमरा बात पर कनी विचार कऽ लिअ हो, हमरा बात पर कनी विचार कऽ लिअ, आओ ने ये सजनी नैना चार कऽ लिअ। ई छलै, एकटा बनेने छलियै हमसब। जी, सुनू जी, अहाँके जे हम गाना जे सुनै छी तऽ एकदम जे छै अपन माटि पानिसँ लेल गेल छै। आइयो हम जे छै गाना एखनो गाँव घरमे जइयौ तऽ डीजे पर जे छै फुहरता गाना सब चलैत रहै छै। सिंगरो सब जे छथि, किछु सिंगर सब फुहरता एखनो भी गाबि रहल छथिन, तऽ एहि पर की कहऽ चाहबै अहाँ? अहाँ केला ने जे छै फुहरता गाना गाबि कऽ आओर जे छै करोड़ोमे व्यू केला नहि लबै छी अहाँ? हम एहि दुआरे नहि कऽ सकै छियै, किएकि पहिला बात, सबसँ पहिला बात, हमसब जे गीत रिकॉर्ड करै छियै, जे भी गीत रिकॉर्ड केलहुँ, गेलहुँ, आगेमे मम्मी, चाची सब बैसल रहै छै, सुनैत रहै छै। पहिला बात तऽ ई, ओतऽ हम किछु अश्लील गाबि नहि सकै छी, बाजि नहि सकै नहि छी। तऽ औरो जे सिंगर सब जे छै आओर सब जे करै छथिन से पॉपुलरिटी लए करै छथिन कि जल्दी पॉपुलरिटी भेट जेतै। हमहूँ सब पॉपुलर भऽ सकै छी गाबि कऽ। एहन नहि छै कि हमसब अश्लील नहि गाबि सकै छी या कोनो एहन वर्ड यूज नहि कऽ सकै छी। कऽ सकै छी, लेकिन एकटा होइ छै ने समाजमे, अहाँ समाजके बीच या आदमीके बीच अहाँके एकटा इज्जत बनि जाइ छै, एकटा एकटा लागि जाइ छै कि नहि, ई नीक काज कऽ रहल छथिन, अश्लीलसँ दूर छथिन, एकर गीत फैमिलीमे बैस कऽ, परिवारमे बैस कऽ, दादी, नानी, फूफा, चाची सबके साथे बैस कऽ हम सुनि सकै छियै। ई एकटा कहै छै ने तगमा लागि जाइ छै एकटा ई। तऽ ओ चीज नीक बात छै कि हमरा एकटा एहन भेटल कि हमसब खराब नहि गबै छी, हमसब अश्लील वर्ड यूज नहि करै छी, अश्लील गीत नहि यूज करै छी, गबै छी। तऽ ई छै कि हमरा सबके मतलब ज्यादातर महिला, हमर सबके बेसी सबसँ ज्यादा महिला जते छथिन आ ओहो बूढ़ पुरान सब ज्यादा हमर सबके गीत पसन्द करै छथिन। आब हम अश्लील गेबै तऽ केहन लगतै? ओ सब सुनथिन कहियो? नहि सुनथिन। तऽ मतलब अहाँ इएह नेचुरल आ एक तरहसँ हम इहो कहऽ चाहै छी कि अश्लील गाबि कऽ अहाँ पॉपुलरिटी नहि, नीको काज कऽ कऽ पॉपुलर भऽ सकै छी। हमसब भेलियै यऽ, हमसब छियै, ई चीज हम मानै छी कि हँ, लोकके बीच हमसब लोकके पसन्दीदा छियै हमसब। तऽ कहीं ने कहीं नीक काज कऽ कऽ आगे बढ़लियै। एहन तऽ नहि छै कि किछु गलत केलियै, केकरो किछु कहि कऽ भेल छियै। बिल्कुल। से जे से बात छै। अहाँके पेज पर कोन एहन गाना छै जे सबसँ बढ़िआँ अहाँके दिल छूने यऽ? पेज पर? हँ। पेज पर तऽ बहुते छै, एगो मैसेंजर छै। जे अहाँके दिल छूने यऽ से वला कनि गाना सुना दियौ एक बार। हँ, एकटा कनिया छै गाममे हमसब गेने रहियै, बम बम भाईजी का गाना छै, ओ हमरा बहुत नीक लगैए। ओकर अंतरा हमरा बड़ा सुन्दर लगैए, ओ हम गबै छी 2 लाइन। बेर बेर देखै छी फोटो निकालि कऽ, बात करै छी नैना नैनसँ मिलाय कऽ। बेर बेर देखै छी फोटो निकालि कऽ, बात करै छी नैना नैनसँ मिलाय कऽ। तकिया के बेर बेर पाँज मे कसै छी, चंदा के देखी देखी रातियो कटै छी। कनिया छै गाम मे, कनिया छै गाम मे। ई गीत बहुत सुन्दर, हमरा मतलब हमर फेवरेट अछि। बहुत बढ़िया। अहाँके फेवरेट सिंगर के है? दिलीप दरभंगिया भाईजी, दिलीप भाईजी। हुनकर हरेक गीत दिलके टच करै छै। हुनकर आवाजके हम बहुत बड़का फैन छियै। दिलीप दरभंगिया जी, राम बाबू झा जी, हिनकर सबके गीत बहुत सुनै छियै हम, बहुत सुनने छियै, बचपनसँ सुनैत एलियै आओर सबसँ फेवरेटमे हमर ई दुनू छथिन। बहुत गीत सुनै छी हिनकर हम। जी। सबसँ फेवरेट। मिथिला मैथिलीके की कहऽ चाहबै जे हमर सबके भाषाके जे छै गीत या फिल्म जे भी छै, ओ आइयो ओहि लेवल तक नहि पहुँच पेलैया? एहिमे दोषी के छथिन? हम छियै, पब्लिक छथिन या के छथिन एहिमे? किछु हम छियै, किछु पब्लिक छथिन। हम एना इन the sense हम एना छियै दोषी कि हम कहीं ने कहीं ओहन काज कऽ कऽ नहि दऽ रहल छियै या ओहन चीज नहि दऽ रहल छियै जे हमरा ओहि लेवल तक ओ लऽ जा सकैए। आ दोसर सामनेवला जे श्रोता, देखियौ, श्रोता जे सुनथिन से हमसब गेबै या आर्टिस्ट गेतै। अगर श्रोता नीक चीजके पसन्द करथिन तऽ नीक काज होइत रहतै। अगर श्रोता नीक काज नहि, एवरेज या बिलो द एवरेज काजके पसन्द करथिन कि उहे सुनथिन। ओ मानि लिअ कोनो गाना भेलै, ठीक छै, आब ओ गाना छै कनि भऽ सकै छै कनि मनि अश्लील है या कनि फुहर हो या कनि डी जे टाइप हो, एहन टाइपके होइ, ठीक छै। आब ओ गीतके की केलखिन, व्यूज बहुत बढ़ि गेलै। तऽ व्यूज तऽ एना नहि बढ़लै, कोइ देखेके बढ़ल हेतै। तऽ आब ओहन गीत देखलकै, व्यूज बहुत बढ़िआँ एलै, एहने गीत बनाउ। आब एहन गीत तऽ हमरा इम्हर पसन्द करतै, लेकिन आउट हमरा सब जे बाहर जते लोग सब छथिन, जे बाहर के छथिन, ओ सब जरूरी थोड़े छै ओ गीत पसन्द करथिन। एना रहिते तऽ पंजाबी आइ देख लियौ, पंजाबी गीत सबके, हरियाणवी सबके, इंटरनेशनली ओ सब जाइ छै। विदेश तक ओकर सबके पूरा क्रेज रहै छै ओ ओकर सबके। तऽ कहीं ने कहीं किछु फैक्टर सब छै। हमरो सबके नीक काज कऽ कऽ देबऽ पड़तै, ओहि लेवलके बनाबऽ पड़तै काज, ताकि हमहूँ सब ओहि स्तर पर जइए। कहीं ने कहीं काजमे कमी छै आओर कहीं ने कहीं ओ चीज करऽ पड़तै, हमरे सबके करऽ पड़तै, सबके मिल कऽ साथमे आबऽ पड़तै, तखने जाकऽ हेतै। जी, आब कनि हम प्रोग्रामके ऊपरमे चलै छी। जी। जे मैथिलीमे विद्यापति बाबाके जे समारोह सब होइ छै या जागरण सब होइ छै, सरस्वती पूजा होइ छै, ठीक छै, तऽ पहिले एकटा टॉपिक पर लऽ कऽ जाइ छी जे सरस्वती पूजा होइ छै या दुर्गा पूजा भेलै, काली पूजा भेलै, ओतऽ जे छै ऑर्केस्ट्रा बजै छै या गन्दा गाना चलै छै। भसानमे या कोनो चीजमे अहाँ सब गन्दा गाना परोसै छियै, एहिमे की कहऽ चाहबै? एहिपर एक दूटा चीज हम कहऽ चाहब। पहिला बात, एकटा हमरा सबके बीचमे ने की मेंटेलिटी बनि गेलैए कि खराब गाना सुनै छथिन, खराब गाना पर नचै छै, खराब गाना चलि रहल छै, अश्लील छै, पूजा छै, अश्लील छै। पूजामे देखियौ अश्लील गाना बजा रहल छथिन सब, आ बहिन सब, माय सब सेहो एन्जॉय। हम ई कहऽ चाहै छी ने, ओ अश्लील गाना पर नहि नाचि रहल छथिन, ओ बीट पर नाचि रहल छथिन। कियाकि ने ओतऽ ई छै, लोक अहाँ कोनो गीत सुनबै तऽ अहाँके ओहन धुन ओकरा अहाँके तेहन मजबूर कऽ देत नाचऽ पर कि अहाँमे की बाजि रहल छै की नहि बाजि रहल ओहिपर ध्याने नहि जायत अहाँके, बस बीट पर ओ थिरकि रहल छै। लेकिन होइ छै, अहाँ देखने हेबै सोशल मीडिया पर या अहाँ गाँव घरमे रहै छियै तऽ देखने हेबै जे भोजपुरी के किछु किछु गंदा शब्द सब छै, बुझैत हेबै अहाँ। पूजा मे बाजै छै, पूजा मे। देखियौ, हम इहो कहब जे पूजा माने ई जरूरी नहि छै कि जतऽ जतऽ पूजा होइ छै सब एकटा श्रद्धा के लेल या एक भगवान के कहै छै ने अपना आपके नतमस्तक के लेल कि पूजा अर्चना ओहि लए सब श्रद्धे के लेल नहि करल छै, मतलब कि कोइ एन्जॉय के लेल सेहो कऽ रहल छथिन। पूजा हेतै, पूजा हेतै तखने तऽ भसान हेतै, भसान हेतै तखने तऽ हम पीबै नचबै। चल चलू ठीक छै, आगे बात करै छी जे मंच के बारे मे। विद्यापति बाबा के जे समारोह होइ छनि ओहिमे जे छै कहीं ने कहीं किछु व्यक्ति के कहनाम छै, ई हम जते भी हमर शो मे कलाकार सब होइ छथि हर से ई क्वेश्चन हम पूछै छियै जे जाति पात कि अहाँके लागैया कि मैथिली मे जाति पात होइ छै? कि ओ जे प्रोग्राम सब होइ छै किछु किछु तऽ ओतऽ जे छै झा मिश्रा बुझै छै? नहि, एहन नहि छै, एहन कोनो बात हमरा नहि बुझाइया, कियाकि एहन रहितै तऽ कोनो एहन एक पर्टिकुलर पर्टिकुलर कास्ट जे छथिन ओ बैसले रहथिन, काजे नहि ओकरा भेटतै। एहन बहुत सा सिंगर सब जे छै, बतबै छी अहाँके जे अहूँ छी आर बहुत सा सिंगर सब छथि जे नीक नीक गाना गबै छथिन, अमित झा जी के नाम लऽ लिअ, हँ, बहुत सारा सिंगर सब नीक नीक गाबै छथिन, बहुत नीक, लेकिन हुनका ओ मंच नहि मिल पबै छै जे मिलबाक चाही। और ओहि व्यक्ति के मंच मिल रहल छै जे फुहरता गाना गाबि कऽ जे छै स्टार भेल छै। हम नाम नहि लेबऽ चाहब किनको, जानैत हेबै सब। तऽ एहिमे की कहऽ चाहबै की प्लानिंग होइ छै कि ओहि 5टा सिंगर जे छै मैथिलीमे, मैथिलीमे 5टा सिंगरके ओ मंच खाली प्रदान हेतै आओर बाकी जे छै सिंगर सबके प्रदान नहि हेतै? एहिपर इहे छै, इहे हम कहब कि मतलब देखियौ, पहिला बात तऽ जते सिंगर हमर सबके पुरानमे छथिन, जते नाम गेल जे बचपन सबसँ सुनैत एलियै, ओ सब पहिला बात तऽ पॉपुलर छथिन। पॉपुलर एहि दुआरे छथिन कि घर घर हुनकर गीत बजलै हमेशासँ बजैत एलै, तऽ हुनका सबके तऽ बात छै कि जीवन एनाहिते स्टेज पर करैत करैत प्रोग्राममे गुजरलै, प्रोग्राम भेटै छै। आब नव कलाकारके अहाँ बात कहि रहल छियै ने कि जेना नव कलाकार जे बहुत नीक गाबै छै हुनका स्टेज नहि भेटै छै, भेटबाक चाही कियाकि जरूरी छै ओहो। नया नया कलाकारके भी दायित्व बनै छै कि हमहूँ एहन काज करी जे हम घर घर बजी, घर घरमे हमर गीत सुनै। आ देखियौ इहो छै ने कि अहाँके किछु एक पर्टिकुलर श्रोता बनि गेल छथिन जे ओ सुनै छथिन, आ एकटा होइ छै कि हर घरमे अहाँके पसन्द करऽ जा रहल अछि, से भऽ जाइ छै। तऽ किछु भूमिका कलाकारोके छै कि ओहि हिसाबसँ काज करी। आ दोसर बात, नव कलाकारके मौका देबऽके चाही, भेटऽके चाही, कियाकि एहिसँ उत्साह ओहिमे उत्साह कहाँसँ एतै, ओ केना नीक काज करऽके प्रेरणा कहाँसँ एतै? स्टेज पर गेतै, किछु एप्रिसिएशन मिलतै कि ताली सुनतै तऽ एकटा मोटिवेशन आबै छै, इंस्पिरेशन आबै छै कि नहि नहि लोक पसन्द कऽ रहल छै तऽ आओर नीक काज कयल जा सकै छै। तेनाहिते स्टेज पर देबऽके चाही। अहाँ बहुत बढ़िआँ गाना गबै छी आओर सब श्रोता बन्धु देखते हेथिन वीडियो सब, गाना सब सुनते हेथिन। मैथिली कलाकारीमे की एकता छै? एक दोसरके सहयोग करै छथिन? अहाँके की केओ सहयोग केलथि है कि बौआ अहाँ नीक गाना गबै छी, भाय अहाँ नीक गाना गबै छी, आबू हमरा साथमे जे छै मंच करू या हम अहाँके मौका दै छी? कलाकारमे ओ मेल मिलाप ओते नहि छै, ई हम खुलि कऽ कहब। हमरा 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 जे फील भेल अपन अपन मत रखलहुँ हम, बिल्कुल एहन कोनो अथी नहि छै। आब दोसरके अपन अलग मत हेतै, हमर यऽ कि ओते सपोर्टिव एक दोसरके नहि छै। हँ, श्रोता बहुत ज्यादा सपोर्टिव छथिन। श्रोता आइ काल्हि आइ आओ अखनो हमसब जे छी हम श्रोताके बदौलत छी। आदमी सुनै छथिन, हम अगर नीक चीज दै छियै सुनै छथिन तऽ हुनके बदौलत हम आइ तक छी। हम जे किछु कऽ रहल छी हुनके ओ सुनै छथिन तखने कऽ रहल छी। लेकिन कलाकार सब एगो होइ छै ने कि हँ स्टेज आइ काल्हि तऽ ई छै कि भाय ओ आगे बढ़ि गेल, ओ आगे बढ़ि गेल, ओकरा पकड़ैके पीछे बहुत राजनीति छै। ओते ओहि सबमे हमसब ओते पड़बो नहि करै छी आओर हमरा अपना अपन काजसँ मतलब रहैए, अपन भाय लोकसँ बात अपन भाय लोकसँ मतलब रहैए। आब कि सोशल मीडियाके लऽ कऽ चलै छी जे जेना भोजपुरीमे पवन खेसारी माय बहिनके गरियेलक, ओ ओकरा गरियेलक या जे जेना इएह जे छै हम किछु सोशल मीडिया पर देखलहुँ जे तू हमरा गरिया हमरा नहि पता, परंतु जे बाद में पता चलै छै जे ई प्लानिंग छै। पवन सिंह खेसारी के बारे में कहलक, खेसारी लाल मैथिलीए में भऽ रहल छै। हम किछु सिंगर सब नाम नहि लेब, किनको नाम नहि लेबै। तऽ ई की लागैया जे ठीक छै जे या कऽ रहल छथिन तऽ ठीक छै, या जानि बुझि कऽ ओहि कलाकार के बदनाम कऽ रहल छै? तो जे पत्रकार तऽ नहि कहबै ओकरा, अंधकार कहियो जे भी कहियो, झूठ फूस के एकटा माइक लऽ के आबि गेलहुँ, तऽ एहिमे की कहऽ चाहबै? वह व्यूज के लेल किछु लोग तऽ व्यूजो के लेल करै छथिन। कि हमरा व्यूज आबि जायत, ओ हुनकर नाम पर सँ एना कऽ देबै, हुनका कंट्रोवर्सी, मतलब कंट्रोवर्सी सब करैत रहै छथिन। लेकिन एना नहि करऽ के चाही, कियाकि कोइ कलाकार आगे अबै छै तऽ मेहनत कऽ कऽ अबै छै। ओ एना के लोक कहै छै अहाँ तऽ ओकरा बहुत अथी के लिए जी हजूरी के लिए तब जाके भऽ सकै छै होइत हेतै, लेकिन कहीं ने कहीं इंसान कनिको आगे बढ़ै छै ने तऽ अपन मेहनत के दम पर बढ़ै छै। तऽ कहियो ओकरा ट्रोलिंग नहि करऽ के चाही। आ एक दोसरा के जे कहै छै हम ओकरा बारे मे कहि देलियै, अहाँ हमर बारे, ओ एकटा आइ काल्हि बनि गेल छै कि व्यूज लेबऽ के छै, आ ओहिसँ पॉपुलरिटी सेहो बढ़ै छै। कियाकि हमरा सबके अरे बाप रे ई की बाजि देलकै, अरे ओ की, इंटरेस्ट जागै छै, जागै छै तऽ हमरा बुझै छै। तऽ ओहिसँ की भेल, हम बार बार ओकरा देखबै, बार बार ओकरा सुनबै, तऽ ओहिसँ ई सब होइ छै। लेकिन नहि करऽ के छै एहन, ई सब चीज गलत छै। अपन काज पर ध्यान दियौ। आब सोशल मीडियासँ क्वेश्चन यऽ ई जे आइयो भी देखैत हेबै या गाँवो घरमे जाइत हेबै तऽ नचनिया, नटुआ, एहिमे की कहऽ चाहबै जे ई सब जे वर्ड जे निकालै छथिन या तऽ ई कहबाक चाही कि नहि दुइए लाइनमे? कहऽके चाही, कहऽके चाही। आब हम कहै छी कहऽके चाही, एहि दुआरे कहऽके चाही, हमरा लेल इंस्पिरेशन छी, मोटिवेशन छै। अगर अहाँके अहाँके पकड़ि कऽ धक्का नहि देत, अहाँ केना उठबै? अहाँके नचनिया हम नहि कहब, अहाँके दिल पर केना लागत? अहाँके अहाँ एगो होइ छै ने कि सामने बाप रे बौआ तू। लेकिन इहो छै ने, हम तऽ अपन कला जे छै देखा रहल छी सोशल मीडिया पर, अहाँ जे हमर नचनिया कहै छियै या नटुआ कहै छियै, अहूँके घरमे नचनिया तऽ ये से कह, पहिला बात से कहऽ के जरूरत नहि पड़ै छै। जखन अहाँ के कोइ नचनिया कहि देलक आओर अहाँ साबित कऽ देखा देलियै कि हम एक नीक कलाकार छी, हम एक सभ्य कलाकार छी, नीक कलाकार छी आ नीक काज कऽ रहल छी, हमरासँ प्रेरित भऽ कऽ अहाँके घरमे जे छथिन ओ ओ काजके तरफ अग्रसर भऽ रहल छथिन, तऽ अहाँके अपने फील भऽ जाइए, यार हम जकरा कहै छलियै हमर घरेमे एते लोक ओ पसन्द करल जा रहल छै ओ चीज। एगो खिस्सा, हम छोट सन खिस्सा कहब, हमरा ओ कहब, हमर एकटा छथिन रिलेटिवे छथिन, ओ पहिले खूब हमरो एनाहिते जेना अहाँ कहि रहल छी कि गवैया नचनिया, म्यूजिकमे की रखल छै, किछु नहि, बस एतबे कहै छलखिन, हमेशासँ कहै छलखिन। एक समय एलै एक पॉइंट पर जाकऽ कि हमरा ओ भेट भेलखिन एक जगह, बहुत दिन बाद भेट भेलखिन। ओ हमरासँ कहि रहल छथिन, उहे आदमी जे हमरा ओहि समय कहै रहै ई सब चीज पढ़ाइ लिखाइमे रख, पढ़ाइ लिखाइ जरूरी छै, हम गलत नहि छै, लेकिन ओ जे कहै छलखिन नचनिया बजनिया फलना चिलना सब हारमोनियम लऽ कऽ सब की हेतौ, उहे ओहिसँ ओहि दिन हमरा भेट कऽ कहै छै सोनू एकटा एकटा सेल्फी लऽ लै छै। हम कहलियै, हमरा अजीब लागल, हम कहलियै सेल्फी लऽ ले, हम कहलियै किया एना की भऽ गेल? तऽ नहि नहि, हमर सासुरमे जे छौ तोहर सबके बहुत बड़का फैन, सब गोटाके गीत सुनै छौ, दिन भोरे उठते तोरे गीत चलै छै हमर सासुरमे, तऽ हम सासुरमे फोटो भेजबै। हम कहलियै देखियौ इहे आदमी छथिन जे एक समय कहै छलखिन जे एना एना। हम कहलियै ठीक छै, इहे छै कि अहाँके अहाँके प्रूफ करऽ पड़त कि अहाँ की कऽ रहल छी, अहाँके काज ओ देखा देता। चलू ई सब तऽ बात होइते रहतै, एकटा गाना सुना दियौ ओहिके बाद। हम तऽ तखन अखन खाना खेने, हँ ताहि दुआरे अथी छै, लेकिन आब हम धीरे धीरे भऽ रहल छी। कोन गाना सुनबै? कोनो गाना जे अहाँके अखन तिला संक्रांति आबि रहल छै ओहि पर दू लाइन सुना दै छी। चूड़ा दही चिन्नी अचारियो, ओहिमे चूड़ा दही तिला संक्रांति में खूब खाइ छै लोग। हँ अपन मिथिलांचल में तऽ हमहूँ बहुत प्रेमी छी। चूड़ा दही चिन्नी अचारियो, चूड़ा दही चिन्नी अचारियो, हमरा बड़ नीक लगैया, चूड़ा दही चिन्नी अचारियो, हमरा बड़ नीक लगैया। इहे कऽ छै तऽ चलू बहुत बहुत बढ़िआँ। आओर गाना केहन लागल सेहो अहाँ सब जे छै कमेंट करियौ। एहि वीडियोके जे छै खतम करै छियै। तऽ सुनू जे अखन रिकॉर्डिंगमे छी जय मिथिलामे, तऽ एकटा अखन अहाँके गीत रिकॉर्डिंग भेलै आओर वायरलो यऽ अहाँके, ओ ठंडा वाला कनि सुना दियौ, अखन ठंडाके मौसमो छै तऽ एकटा कनि सुना दियौ। हे कने चाहियो बनब तो, हे कने चाहियो बनब तो बोखार लगैए, बोखार लगैए, एखन उठब पिया हमरा जार लगैए, एखन उठब पिया हमरा जार लगैए। ई छलै गीत। चलू एहिके साथ साथ जे छै वीडियोके खतम करै छी। आओर अहिना जे छै अहाँसभ प्यार आशीर्वाद दुलार दैत रहियौ आओर म्यूजिकल भाइ लोकके भी अहाँसभ जे छै फॉलो करियौ, यूट्यूब चैनलपर सब्सक्राइब करियौ, साथे साथे जे छै अहाँसभ मैथिलीके यूट्यूब चैनल टटका गपके सेहो जे छै अहाँसभ सब्सक्राइब करू। तब तक लेल नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली, जय किशोरी।